जनता के टैक्स से पैसा से लागल देखे के मौका भेटत हैत। और ई जे छै एहिमे एहन एहन सड़ा गला भोजन भेटै छै जेकि 5टा लड़की जे छै बीमार पड़ि गेल छै। आखिर पहिले बता दी हिनका सबके द्वारा जे छै एतऽ के स्थानीय मेस पर आरोप लागल छै जे जे खाना हिनका सबके भेटै छै ओ खाना में पिल्लू रहै छै। हाँ हाँ, तबीयत खराब है, सदर हॉस्पिटल में भर्ती है वो। हम लोग का बस यही कहना है कि हम लोग को मेस वालों को हटाना है और हम लोग उन लोग का जो होगा वो खाना बनाना हम लोग नहीं खाएंगे। और वो हमेशा हम लोग को सड़ा गला खाना ही हमेशा हम लोग को दे रहा था, इस 2 महीना से ज्यादा उस लोग का होने लगा। और नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल, उपस्थित छी अहाँ सबके बीच। अहाँ देख रहल छी तऽ मिथिला सिटी न्यूज देख रहल छी। अभी राघोपुर प्लाट में छी और जे कि जीएनएम स्कूल अहाँ सबके बीच में है, देखे के मौका भेटत हैत। और एतऽ देख सकै छी जे जीएनएम के लड़की सब एतऽ धरना पर बैठल छनि, हिनका सबसे बात करब। और सबसे पहिले बता दी हिनका सबके द्वारा जे छै एतऽ के स्थानीय मेस पर आरोप लागल छै जे खाना हिनका सबके भेटै छै ओ खाना में पिल्लू रहै छै। विशेषतः हिनका से एतऽ बात करब और जानकारी लेब। अपन परिचय दियौ। शोभा कुमारी मेरा नाम है। की मामला छै अहाँ सब की मामला मेस में लऽ कऽ अच्छा बैठल खाना छी? नहीं मिलता है, हम नहीं लोग को मिलेगा। मेस वाले को हटाना है। हटाना है। हाँ। इसके बाद हट जाएगा वो? हटना होगा, हटना होगा। जब तक नहीं हटेगा हम लोग यहीं धरना पे रहेंगे। हम लोग कुछ नहीं खाएंगे पिएंगे, यहीं धरना पड़ेंगे जब तक सीएस सर नहीं आ जाते या जब तक केना पता चल के पिल्लू है? हम सब खाए छिए तो पता चलते है ना, हम सब खाते हैं तो पता चलेगा ना, देख के खाते हैं ना। सुनने में आया 5 आदमी में की हालत तबीयत खराब हाँ है। हाँ, तबीयत खराब है, सदर हॉस्पिटल में भर्ती है वो। क्या नाम है आपको? वंदना कुमारी। क्या कहना चाहेंगे? बस हम यही कहना चाहेंगे कि मेस वाले को एक्सचेंज किया जाए। हाँ, मेरा यही कहना है। हट जाएगा इस समय? अब हटे या ना हटे, लेकिन हम लोग धरना पर जब तक नहीं हटेगा जब तक हटेगा नहीं, धरना पर रहेंगे। हम लोग का बस यही कहना है कि हम लोग को मेस वालों को हटाना है और हम लोग उन लोग का जो होगा वो खाना बनाना हम लोग नहीं खाएंगे। और वो हमेशा हम लोग को सड़ा गला खाना ही हमेशा हम लोग को दे रहा था, इस 2 महीना से ज्यादा उस लोग का होने लगा। तो हम लोग इससे पहले भी हम लोग क्या कहते हैं सीएस सर को लिख के दिए हुए थे एप्लीकेशन, बट वो इस चीज को अप्लाई नहीं किए, बोले नहीं उसको हटाने के लिए। तो फाइनली कल रात में हम लोग को ये सड़ा हुआ मछली दिया गया था, जो यहाँ पे हम लोग के पास एविडेंस भी है। और क्या कहते हैं हम लोग इसी को देख करके हम लोग ये सोच लिए थे कि हम लोग हंगर स्ट्राइक पे ही जाएंगे और आज हम लोग ये चीज कर रहे हैं। ये क्या कहते हैं कल रात में जो हम लोग को मछली मिला हुआ था वो भी सड़ा हुआ था। और जब वहाँ पे जाके पूछा गया तो उसमें बताया गया कि सब्जी ठीक से, ये मछली ठीक से धोया नहीं गया था। तो उस लोग को देखना ना चाहिए कि क्या कहते हैं अगर ये मछली मंगाया जा रहा है तो वो सही जगह से लिया जाए और वो अच्छे से साफ सुथरा किया जाए। अच्छा, ये दाल, दाल में दाल में जो पिल्लू निकला हुआ है वो है क्या? हाँ, दाल यहाँ पे प्रतिदिन कुछ ना कुछ हमेशा खाना में कुछ ना कुछ मिलते ही रहता है। हम लोग सीएस के पास बहुत जगह बहुत बार एप्लीकेशन लिख के दिए हुए थे, लेकिन वहाँ से कुछ सुनवाई नहीं करवाया गया और फिर हम लोग लास्ट में आकर के हम लोग हंगर स्ट्राइक पे बैठे। अगर आप लोग की मांग पूरी नहीं होती है तो आप लोग का अगला कदम क्या होगा? बैठेंगे हम लोग, यहीं बैठेंगे। यहीं रहिएगा? हाँ, जब तक मांग देख सकै छी सब तमाम जे छै लड़की सब जीएनएम के एतऽ बैठल छै और कहीं ना कहीं एके गो इनका सबके उद्देश्य छै जे मेस के स्थानीय जे मेस छै हमरा सबके सड़ा गला हुआ खाना दै छथि। हिनका सब द्वारा सत्यापन कयल गेल छै जे कि 5टा जे लड़की छै जे सदर अस्पताल में भर्ती छै और कहीं ना कहीं जनता के पैसा से ई भवन अहाँ सबके टैक्स से पैसा से लागल देखे के मौका भेटत हैत। और ई जे छै एहिमे एहन एहन सड़ा गला भोजन भेटै छै जे कि 5टा लड़की जे छै बीमार पड़ि गेल छै। आखिर कहीं ना कहीं जे छै सदर अस्पताल के जे सिविल सर्जन जे छथि सब हुनका सबसे आग्रह करबनि जे कहीं ना कहीं हिनका सबके लेल उचित सुविधा एहिमे व्यवस्था लागू करल जाय और कहीं ना कहीं एहि तरह के जे नियम छै एकरा सबके उबारल जाय। एहन एहन तरह के घटना हमरा सबके समाज में भेटैया जे जीएनएम के जे एतऽ हॉस्टल छै एहिमे एहन तरह के खाना भेटै छै। तमाम हिनका सबके द्वारा सुनऽ के मौका भेटल है। वीडियो के बेसी से बेसी शेयर करब। बहुत बहुत धन्यवाद।